में सुता के गेल छलो हन, एते केना आबि गेलै उठि कऽ? नहीं उठल करू एना, नहीं उठल करू बिस्तर सँ। एना जे उठि कऽ चलऽ लगै छियै, गिर उर पड़बै कतौ, ठाव कुठाव चोट लागि जेतै तऽ कतऽ सँ हम की करबै? बिछान पर मन नहीं लागल छै। यौ तऽ अहाँ सहिए कहै छी, कहिया तक बिछान पर पड़ल रहबै? पढ़ते पढ़ते तऽ जान उबि जायत होतै, लेकिन की करबै? खैर चिंता नहीं करू, अहाँ जरूर ठीक भऽ जेबै, जल्दिए ठीक भऽ जेबै अहाँ। अब ऐसे अहाँके किछु दवाइ लेलहुँ हन, देखियौ ने अहाँके दवाइ लऽ कऽ अयलहुँ हन। दवाइ सब लिखने छलहुँ डॉक्टर साहब, से दवाइ सब लऽ कऽ एलियै हन। की मन लगतै काज पर, की मन लगतै? हमरा तऽ ओतऽ कनिको मन नहि लगै है, कनिको मन नहि लगै। खैर चिंता नहि करू अहाँ, हम ठीकसँ काज करै छियै, ठीकसँ। हम मालिकके कहियो कहियो कोनो शिकायतके मौका नहि देबै, हम ठीकसँ काज करि लै छियै। कुछ नहि भेलै हँ, की होतै? की बात बताउ अहाँके? कोनो बात नहि, कोनो बात नहि, अहाँ चिंता नहि करू, अहाँ हमर चिंता नहि करू, खाली बस अहाँ ठीक रहू, अहाँके किछु नहि होबाक कहाँ चाही। गेलहुँ? मालिक हाँ, हम आबि गेलहुँ। हलिया, ई अहाँके संदेश छै हमरा तरफसँ। हलिया मालिक, ई की छै? की छै? और ई नहि हम लऽ सकै छी। अरे ई देखियौ गहना जेवर, ई हमरा बहू के देह पर नहीं शोभा दै है। ई अहाँ जे पेरबै तऽ कनि अहाँ जे एकदम नीक लागब, सुंदर परी नहीं लागब, बुझलहुँ कि नहीं? नहीं मालिक नहीं। आ ई रहलै अहाँ के साड़ी सेटिंग। दब पकड़ू ई वाला। नहीं, हम नहीं लऽ सकै छी सब। देखियौ देखियौ, लहकदार साड़ी छै, देखियौ ब्लाउज सेट लगा कऽ छै। लिअ, आ लिअ, हा लिअ। नहीं मालिक, आ लिअ। कुछ नहीं कहै छथिन मालिक, राख। अहूँ शांत रहू। रे यहाँ दुइयो घंटा के खातिर जे महल में से निकल के चलि अबै छी तऽ ओ महल जे सुन्ना सुन्ना नहाइत लगैत रहै है का, जेना बुझाय कि बिलार झपटै है तेना। मालिक ई की कहै छथुन? अरे हम तऽ ओहि घर के नौकर भेलियै, और नौकर की है, 2 घंटा 4 घंटा लग जेतै, फेर तऽ अपने घर में रहते नहीं। और नौकर के कखनो अपने आप के अहाँ नौकर बुझै छी? रे अहाँ के हम रानी के पद दऽ रहल छी, रानी के पद। मालिक की कहै छथिन ई? हाँ, अहाँ मलकिनो बनू ओहि घर के मलकिनी। बात ई छै कि नहीं कि हमर भूटिया पत्नी हमरा जे है एकदम नहीं पसंद है, बुझलियै कि नहीं? हमरा में मैचिंगो नहीं खा रहलै हन। हमरा तऽ चाही अहाँ सन सन लोक जकरा पा कऽ बुझियौ हमर जिंदगी धन धन भऽ जेतै। मालिक खबरदार, ई कह के हिनका हिम्मत केना भेलै? ई बात कह के हिनका हिम्मत केना भेलै? हिनका पता होय के चाही कि हम सुहागिन छियै, हम अपने पति के नाम के मंगलसूत्र छी पहने अपना गला में, और ई केना ई बात कहि देलखिन? सोचलखिन केना हमरा बारे में ई बात? अरे केकर सुहागिन? ऐं? अरे कई मर्द के यहाँ बात कर रहल छी? हम अपन पति के। ई लंगड़ा अपाहिज के बात कर रहल छी जे 2 कदम अपना पाँव पर चलि नहीं सकैया, अहाँ के जिंदगी केना जे है सम्हारि सकत? ऐं? अहाँ के देखरेख केना कऽ सकत? अहाँ कमा कऽ दै छियै तऽ एकर दवाइ अबै छै। ऐं? एकर अहाँ के जिंदगी के देखत, के देखत? ताहि दुआरे एकरा फेरी में नहीं रहू, ई साफे खत्म भऽ चुकल छै। ई मरल लाश के फेरी में नहीं रहू, मालिक नहीं तऽ खबरदार। जिंदगी अहाँ के झंड भऽ जायत। हमर पति के बारे में एना नहीं कहथिन, एना बाजे के हिनका कोई अधिकार नहीं छै। के देने छै हिनका ई अधिकार कि हमर पति के बारे में एहन ओहन बजथिन? के देलकै हिनका? जेने भी है बस हमर पति है, और वो हमरा लगी देवता के समान छै। और वैसे भी हिनका आगे में ना, हिनका आगे में दुनिया का हर चीज फेल छै, शौक सिंगार धन दौलत हर चीज। हे भरि पेट रोटी आ भात नहीं भेटे वाला है हिनका पर। जो राजा बने के खुआब देखे छी तो हमरा से स्नेह जोड़ू, रुपैया लेबै तऽ अपने के रुपैया देब। हाँ देखियौ, आ लिया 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 ना। नहीं मालिक। अरे एहि पैसा से जे चाहबै से भऽ सकैया, बुझलियै कि नहीं? लेकिन ई पति के लऽ कऽ जे यहाँ रहब तऽ कोनो सुख प्राप्त नहीं हैत, कोनो सुख नहीं। हाँ, ताहि दुआरे ई अहाँके एकटा जे अथी दऽ रहल छी। हिनकर पैसा हिनकरे मुबारक, ई अपन पैसा के साथ है तो से निकल जाथिन। और वैसे भी हिनकर सोना से ज्यादा कीमत हमर सुहाग के छै, हमर सुहाग के। ताहि दुआरे हिनकर सोना चांदी धन दौलत पैसा रुपया हमर सुहाग के आगे में कुछ भी नहीं छै, कुछो नहीं। ताहि दुआरे चुपचाप ही निकल जाथिन। सोना से बड़का सुहाग। हाँ, हमर सुहाग। एकटा बात कान खोल के सुन लिया रे, कहियो विपत्ति आयत ना तो हमारे दरवाजा पर जाकर जे खटखटेबै चौखट के, बाबूजी हमरा किछु मदद करू, हमरा किछु मदद करू। लेकिन हम ओहि समय में अहाँके मदद करे वाला नहीं छी। अखनी हमरा ठोकरा रहल छी ना, एते अमीर आदमी अहाँके दरवाजा चढ़ि कऽ एलहुँ आ से हमरा यहाँ फिरा रहल छी। तऽ लऽ कऽ जाउ, रहू अपना पति के लऽ कऽ, हम चलै छी, लेकिन हमरा लग में जरूर यहाँ आयब। ई तऽ इएह सोच के एलखिन ना कि ई गरीब छै, जाइ छी एकरा पास पैसा के लोभ देबै, धन दौलत के लोभ देबै तऽ ई हमरा पास चलि आयत। मालिक हिनका नहीं पता छै, अरे गरीब के पास धन दौलत रुपया पैसा कुछ नहीं होइ छै, लेकिन ओकर सबसे बड़का गहना ओकर इज्जत होइ छै, जे कि हम कहियो नहीं गवा सकै छी, कहियो नहीं। नारी अहाँ किया करै छी, अहाँ किया करै छी? अहाँ नहीं कानू, अहाँ बिल्कुल नहीं घबराओ। अहाँ मालिक के बात पे ध्यान नहीं दो। कभी नहीं आके मरते दम तक अहाँ के साथ छोड़ कऽ हम कहीं न जायब, आखिरी सांस तक हम अहाँ के साथ निभायब। जेना के होते, अरे नमक के रोटी खा के होता है, लेकिन अहाँ के साथ रहब। अहाँ किनको चिंता नहीं करू, किनको नहीं घबराओ, अहाँ नहीं कानू। अते हम मेहनत करै छी केकरा ला, बस अपन पति ला, कि केनाहितो कऽ हमर पति ठीक भऽ जेतै, ठीक भऽ जेतै। नहीं कानू अहाँ।